देख सकै छियै, ई शुद्ध कंचके साग छै जे हम गाँवसँ मंगबेलहुँ हँ, दिल्ली स्पेशली कोरियरके माध्यमसँ। आओर शुद्ध छै, एखन तक कोनो एहिमे खराबी नहि भेलै। एखन तक ओनाही हरियरके हरियरे छै। करीब 3-4 किलो साग हेतै ई। देख सकैत हेबै अहाँ सब कंचके। आओर एकर काल्हि बनतै रोल। रोल बनेलाके बाद धूपमे सुखा कऽ फेर एकर सब्जी बनायल जेतै। ई अरकंच पत्ताके रोल छै आओर स्पेशली हम अरकंचके पात गाँवसँ मङ्गबेने छलहुँ हँ आओर एकर रोल बनबेलहुँ हँ। देख सकै छी कते बढ़िआँ आओर कते गोल गोल रोल छै आओर बहुत बढ़िआँ तरीकासँ ई फोल्ड सेहो कयल छै। तऽ एकरा धूपमे कनि देर सुखलाके बाद एहिके माछके पीस जेना काटै छै ने, ओकरे साइजके कट कट कऽ कऽ एहिके सब्जी बनै छै आ बहुत ही सुन्दर सब्जी होइ छै आओर माछोके फैल कऽ दै छै, एतेक बढ़िआँ एकर टेस्ट होइ छै। देख सकै छियै, हर रोल बढ़िआँसँ फोल्ड कयल छै आओर एहिमे पता नहि अन्दरमे शायद किछु फड़लो हेतै शायद, हमरा जहाँ तक लागि रहल या पता नहि, खाली पत्ते छै, लेकिन बहुत बढ़िआँसँ फोल्ड कयल छै। आओर गाँवसँ ई सफलतापूर्वक एतऽ हम दिल्लीमे रिसीव कऽ चुकल छी आओर साराके साथ सारा पत्ता एकदम हरियरके हरियरे छै, एको रत्ती नहि सुखायल छै। देख सकै छियै, बढ़िआँ तरीकासँ फोल्ड कयल छै। करीब 6-7 गो पीस रोल छै। तऽ एकर सब्जी बहुत बढ़िआँ बनै छै आओर अपना सबके मिथिलाञ्चलमे बढ़िआँ मिलै छै। आओर दिल्ली सबमे अहाँके ई सब ओरिजिनल कंचके पत्ता नहि मिलत। एतऽ अहाँके मिलै छै अरबीके पत्ता। तऽ ओकर टेस्ट आओर एकर टेस्टमे जमीन आसमानके फर्क रहै छै। लोक कंच समझिके एतऽ अरबीके पत्ता खाइ छै, लेकिन जे टेस्ट अहाँके कंचके पत्तामे मिलत ओ अरबीके पत्तामे नहि मिलत। फाइनली आब सब्जी बनिके तैयार भऽ चुकल छै आओर सब्जीके रंगे देख कऽ पता लागि रहल छै कते बढ़िआँ सब्जी हेतै। आओर अरकंचके सब्जी प्लस गाँवके आम देख सकै छी, सामने गाँवके आम सेहो बहुत सारा राखल छै सूपमे, पथियामे आओर पीला पीला आम सब से। तऽ ई सबटा चीज हम मटेरियल गाँवसँ मंगेलहुँ, आम, अरकंच आओर पटुआके साग। तऽ फाइनली आब अरकंचके सब्जी बनि चुकल छै। आब बारी छै टेस्ट करऽके। तऽ एक बेर हम अहाँ सबके टेस्ट कऽ कऽ बताबै छी कि एकर टेस्ट केहन छै। ट्राई कऽ कऽ आपने से 3 आम ले लिए और उसमें 4 आइटम वीडियो में आएगा, बोल देना। टेस्ट हम कऽ लेलियै आओर टेस्ट लाजवाब छै, बहुत सुन्दर छै, मस्त छै। तऽ हम तऽ अहूँ सबके सजेस्ट करब जे अरकंचके पत्तामे अहूँ सब मंगाउ आ खूब खाउ।